मिथिलामे ने गीतके बहुत महत्व छै। अहाँ देखने हेबै, कोनो छोटसँ छोट काज परोजन या कोनो बड़कासँ बड़का पाबनि, हर एकटा चीज लेल मिथिलामे गीत छै। जेना जखन बच्चा जन्म लै छै तऽ सोहर गायल जाइ छै, फेर ओकर बाद मूड़नके गीत आबै छै, उपनयनके गीत आबै छै, विवाहके गीत आबै छै। विवाहोमे सुहागके गीत अलग होइ छै आओर समदाउन अलग होइ छै। फेर ओकर बाद जखन पूरा सालके गीत आबै छै, तखन बारहमासा गीत गाबै छै। फेर शिवजीके गीत सब अलग होइ छै, जेना भगवती भगवान सबके गीत अलग होइ छै, तऽ भजन ओहिमे गायल जाइ छै। आर जेना शिवजीके गीतमे कहल जाय तऽ ओहिमे महेशवाणी आर नचारी गायल जाइ छै। भगवतीके गीत सब अलग होइ छै, भगवतीके गीत सबमे गोसाइनिक गीतो आबै छै। ओकर बाद पाबनि सबके अलग गीत सब होइ छै, जेना नाग पञ्चमीके गीत गायल जाइ छै, बरसाइतके गीत होइ छै, रामनवमीके गीत सब होइ छै, हनुमान जीके गीत सब होइ छै। अलग अलग भगवानके, जेना मैथिली भजन कहि देबै आ तेहने भजनमे गीत सब गायल जाइ छै। फेर ओकर बाद सामा चकेबाके गीत सब अलग होइ छै। हर एकटा चीज ला, छोटसँ छोट चीज आओर बड़कासँ बड़का, मतलब पूरा जीवन भर अहाँ मिथिलामे देखबै तऽ गीत सब तऽ होइते रहतै। तऽ गीत एकटा बहुत विशेष हिस्सा छै मिथिला आओर मैथिली कल्चरके। तऽ मिथिलामे केना छै कि हर एकटा गीतमे रामजी सीताजीके नाम आबै छै या तऽ शिवजी पार्वतीके नाम आबै छै। शिवजी आओर पार्वतीजीके नाम तऽ ज्यादातर कऽ कऽ नचारीमे आबै छै, लेकिन कोनो भी जेना सुहागके गीत रहै या कोनो भी विवाहसँ सम्बन्धित गीत रहै ने, तऽ ओहिमे रामजी आओर सीताजीके नाम अबिते छै, कियाकि मिथिलामे ने मानल जाइ छै कि हर जमाय जे छै से रामजीके रूप छथिन आओर हर बेटी सीता छथिन। तऽ अहिना जेना हम एखने बारहमासा गीतके बारेमे बात केलियै, तऽ एकटा बारहमासा गीत छै। अगहन सिया के बियाह, पूस से जिया सजायब, माघ सिरख भरायब, रघुवर के सीता के कोहबर सेना। रघुवर जूनी जइयो मिथिला नगर से, सीता के कोहबर सेना। फागुन फगुआ खेलाब, चैत माला गाथी लैब, बैसाख बेनिया डोलायब, रघुवर के सीता के कोहबर सेना। रघुवर जूनी जइयो मिथिला नगर से, सीता के कोहबर सेना। जेठ तपे दिन रात, अखाड़ बरसे दिन रात, सावन झूला झूलायब, रघुवर के सीता के कोहबर सेना। रघुवर जूनी जइयो मिथिला नगर से, सीता के कोहबर सेना। भादव राति अन्हार, आसिन असरा लगायब, कार्तिक चली जायब मिथिला नगर से, सीता के कोहबर सेना। रघुवर जूनी जइयो मिथिला नगर से, सीता के कोहबर सेना। फेर आबै छै भगवती गीत, गौसाउनी गीत आर अलग अलग पाबनिके गीत सब। जेना पाबनिके गीत सबमे भगवती गीत जे होइ छै ने, से भगवतीसँ जुड़ल गीत सब होइ छै, जेना भगवतीके स्तुति करैत गीत सब होइ छै। तकर बाद छै हर एकटा भगवानके भजन सब, भगवानके, सब भगवानके भजन सब अपना सब गाबै छी, जेना गणेश जी भऽ गेलखिन, रामजी भऽ गेलखिन, सीता माता भऽ गेलखिन, काली माता भऽ गेलखिन विशेष कऽ कऽ, आओर बजरङ्गबली। तऽ भक्तिके गीत सबमे भजन कीर्तन सब आबै छै, जे सब भगवानके विशेष कऽ कऽ भजन कयल जाइ छै, हुनकर नामके सुमिरन कयल जाइ छै। ओकर बाद आबै छै पराती गीत सब। पराती गीत सब ने भोरे भोरवला गीत सब होइ छै, जेना कतहु प्रारम्भ करऽसँ पहिले पराती गीत सब गायल जाइ छै। फेर छै शिवजीके गीत सब। आब अहाँ सबके तऽ एते पता हैत कि मैथिल सब कते विशेष कऽ कऽ प्रेमी छथिन महादेव जीके आ राम जीके। आब शिवजीके गीत ने दू प्रकारके होइ छै। पहिल तऽ होइ छै नचारी आर दोसर होइ छै महेशवाणी। तऽ जे महेशवाणी होइ छै ने, से जे मतलब जे भक्त सब रहै छथिन, ओ पूरा कहानी सुनाबै छथिन शिवजीके आर शिवजीके पूरा परिवारके। तऽ ओ बैस कऽ सुनाबै छथिन, आर महेशवाणीके ने सुनऽवला चीज होइ छै। नचारी केना छै ने, नचारी अहाँके नाममे से पता चलि गेल कि कोनो नाचऽवला चीज होइ छै। तऽ नचारीमे ने अहाँ शिवजीके नामके भजनो कऽ रहल छी, हुनकर हुनका यादो कऽ रहल छी, आओर सङ्गे सङ्गे ओहि चीजपर नाचिओ रहल छी। तऽ ओहिपर अहाँ दुनू चीज कऽ सकै छी। प्रणाम। तऽ अगर एहि वीडियोके माध्यमसँ अहाँ सबके कतहु नवका सीखऽ लए भेटल, किछो नया जानऽ लेल भेटल, तऽ हमरा प्लीज बतायब कमेंट्समे। आर हम ई वीडियो बहुत शॉर्ट समयमे बनेलियै, बहुत घाइ घाइमे बनेलियै, तऽ अगर किछो छूटि गेल हैत तऽ सेहो बतायब कमेंट्समे। आर हम अगला वीडियोमे प्रयास करब कि एहि सब चीजपर हम कनिक एकटा डिटेलमे कतहु बना सकूँ। तऽ अहाँ सबके मोनमे किछो आइडिया रहल या किछो ओपिनियन व्यूज रहल, तऽ प्लीज कमेंट्समे बतायब। धन्यवाद।